कनिया हे जनकपुर वाली। कथी है ये? सुतबो न, जाओ न त कथी ला एलियै घर में? अरे सुना न, कहै छ। कथी? डरो है एकरा के। अथी कहलिया की कथी? आइ बाउ नहि छौ फेकना, बुझलह? से हम तोरे लए सुति रहबै, ओहि घरमे असगरे सुतबै हमे। आ कहलियै कनिया केना के असगरे रहतै, जाइ छियै कनिये लए पलंगड़ी पर सुति रहब। हम अकेले रहब। अहाँ केना सोचलियै हमरा पलंग पर अहाँके हम सुतऽ देब? ये बुढ़िया बीड़ी पीने रही से देह एते भबकी, ताहि पर से बुढ़िया हम सुतऽ बोलू मुँह बड़ निमन अहाँके। हम नहि सुतब अहाँके, जाउ सुतू ओहि घर में। बाउ नहि छै तऽ तोरा लए हमही सुति रहबै पलंगड़ी पर। अच्छा। दुनू अगर सास पुतोह बुढ़िया, सुति रह। तते बड़का तोहर बेटा तोरा धऽ कऽ परमिशन दऽ कऽ गेलू हँ, हमरे ला सुतबै कहाँ न ई बौआ कहना रे पलंग माय पर गे, सुतके कनिये तऽ लए तो सुति औकात रहियौ। हो। सुत रह पलंग पर जाके हमरा रूम में। घर देखै छी किया न झोपड़ी लटकल घर, आ ताहि पर से हमर बाप देलको एते निमन सोफा सेट पलंग, आ ओहि पलंग पर सुते के मन हो बुढ़िया तऽ फेकना चलि गेलै कनी हमरा सुतालू। तोरा तऽ हमर बस चलतो ना असगरे बुढ़िया, सुतबा, हमरो तोरा पलंग पर ना, तोरा तऽ हम फरकी पर लेटा देबो। हमर चोरनिया कुनकी वाली बुढ़िया मुझक के माने सोहाइ छथिन। कहना रे बौआ, कनिया असगरे छै, जाके पलंगड़ी पर सुति रहियौ ओहि घर में। हम कनिया अकेले वाला घर। सुतब, हमरा दोसर तेसर हमरा पलंग पर भी तऽ हमरा नींदे न होइए, नींद उड़ जाइए। जाउ ओहि घर में सुतब, ओहि घर में जाउ के ना तऽ मुँह कथी देखी हमर। जाउ। तऽ जाना हमरो ओहि घर में जाउ, ओहि घर में, ओहि घर में कदे कदे भुइयाँ में सुतबै, बिछौनो नहि छै। भुइयाँ में ना मलमल के आनि दै छियै जाजिम, पटेर के आनि दै छियै चटाई, आ ओहिमे लगा देबै बढ़िया से एगो तकिया, आराम के नींद सुतै। एहि घर में बिछौनो नहि छै, भुइयाँ में सुतबै ठरल लगतै, ठंडा समय छै। गे बुढ़िया, बीड़ी पी पी के देह में तोरा गर्मी भरि गेल हौ, नीचा में सुत, देह ठंडा होतौ, कूलर लागतौ देह में, सुत का जा बुढ़िया कहीं के और घर में जा। इह, हमरा घर में जो हमरा देहारो पर जो टपली ना तो बुढ़िया के हम 12 लाख मुंह झरका देबी हम टुनकी वाली। कथी करू करू मचोरवा मन जरा के धऽ देलक हमरा ई। भुइयाँ में ठरल लगै छै। एहि केना घर के फेर से ढक ढक कैली तब कऽ दै छी। जनकपुर वाली, ठरल लगै छै, भुइयाँ में बिछौनो नहि छै। गे मचोरनिया बुढ़िया, हम मारबू ना ठुनका से ठोर फोड़ देबो अखन हम। ठरल लगैया, ठरल लगैया त तोर में तो आगी बार दियौ। तऽ भुइयाँ में सुतबै। बिछाना में आग लगा दे बुढ़िया, सुता देबो ओहि पर, बड़ा गरम लगतो, हीटर के अथी ताव मारतो देह में। नहीं कहे क्या हाल पर के धान आ नाक में हाथ दम। बुढ़िया के हाल पर जे एगो चटाई दे देलियै तऽ तहू में नाक में हाथ दम जाय, मन होतो तऽ उ चटाइयो छीन लो बुढ़िया ला। रह ना बिया में तारा लगते है। नीचे नीचे में सुत कर, नीचे में, नीचे में जो अंगुरा अंगुरा गुरे गुरे सुते जो जे हो देने छी ना बुढ़िया चटाई वो छीन लेबौ से बुझ जो। मुँह देखै हमरा गै बुढ़ा डनियो बिल तब हमरा लोग सब गारि पड़ते जेना कुड़ाल के सास डाइन है तो कह टुकुर टुकुर। हे भगवान। चलो ना तो पलंगड़ी पर सुतिया, हम नीचे में बिछा लेबै, नीचा में ओहि घर में हम नीचे में सुतबै। आ टुनकी वाली मचोरनी, लेकिन हे रात में जे कहीं चोरा के जे हमरा कहूँ बिछान पर जे सटैले त तोरा थुकुच देबाउ भंटा के चटनी जी का। आ भगवान। नीचा में बिछा के सूत रह बुढ़िया। तब की करबै, वही घर में सुति के बोल, वही घर में हम बिया में सुति के भरि राति बिहान के आलबै, एकरा वगैर के हम की करबै? ने हमरे जला चौकी जले बनेने चलिए चौकी हमें। भगवान केना के बिया में सुतबै दिनकर बाबा? जान बन के गाँव में एकटा चौकी बनेलू, सुतै छलियै, हरा शंखनी एलै दे दिन जे हमरा बिया में सुतबै छै, अपना सुतै छै पलंगड़ी पर। हे भगवान, एहन के ई घर बनेलियै, एहन के साटलियै मुनलियै। सुतै बगत में जे दिन से ई हरा शंखनी हलचनी एलै हमरा बिया में टरला में सुतै पड़ै छै। हे भगवान, हमरा से 3 बेतर तोहर दशा हेतो। जेना हम दोहर पर बैठ के फौकली लै छियै राति के, से 3 बार तू फौकली लेबी। हमरा तऽ कहुना सुति बैठ के मरबे करबै, कते दिन जीबै। ला ले अपन चटैयो ला ले, नहि सुनबै बीए में हमरा याद दुख निकल जाए। बुढ़िया, तू सुताइबे के नौटंकी करबे गे? हमरा से 3 नंबर हे तो तारा दासा केना गा बियाह में सुतबै टरलाब। एगो बा एगो डरल लगे छै गो, मरि जेबै बात रसो पकड़ि लेतै गोसैया कतऽ। कथी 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 बच्ची क्या? कथी बच्ची तोरा मारबो ना बुढ़िया, तू तो ना फोड़ देबो। नहीं सुतबे घर में तो मुँह रहे घर में जाइ छम सुतला, हट। हम की बाजै छियै? अपन भगवान के गवाही राखै छियै ईश्वर के, एक भगवान ई हमर तू साक्षी रहिय। हमरा से एकरा 3 बार हैया, 3 बार, 3 बार, 3 बार। हम तऽ कहुना के नीने नहीं है, टरला डरल लगैया गो। ए, की बिछेबै? ओढ़ने बिछा लै तऽ डरल लगैया गो। हे भगवान, हमरे यार जला हमरे बनला घर, हमरा या बिया में सुतबै या अपना पलंगड़ी पर सुतै छै, ओहि मोटका देह में गुण लगतौ तोर। हे भगवान, हमरा बात रस नहीं है या कुछो नहीं, टरला में हमर बीमारी चलि जाइए एकरा देह में, मोटका देह में। माय, माय गे, घर तऽ बंद छै। माय, गोर लगै छौ, की भेलौ? नीके रही। ए सर्दिया घर में ठरला में सुतै छौ दा। एतऽ किया सुतल छै? पलंगड़ी आँय? पर नहि सुता दै छै। सब दिन आइ बियाह में सुतै छै ठरला में, ई डाँड़ पकड़ि लेलक, ई कौल पुठेगुन पकड़ि। आ भौजी कतऽ गेलै? पलंगड़ी पर सुतल छै, नहि सुतऽ दै छै हमरा। एकटा चटै नहि रहो पटिया, सेहो छीन लेलकै, बिछबै छलियै। आ भैया? क्या लोग कतऽ गेल छै? भैया एतऽ नहि छै की? नहि छै घर में। तऽ भैया एतऽ नहि छथिन तऽ तू दुनू साउस पुतोह ओहिमे सुत जैते ना। कहलकै अपना पलंगड़ी पर नहि सुतऽ देबो, जो घर में बियाह में सुतिय। देखै छी गठौला छै, सापो आर काटि लेतै, भरि राति नींद नहि चल तऽ। छै। चल उठ ना तू। डर लगैया, नींद नहि छै, चल। डर उठा दैया। नमस्कार दर्शक महानुभाव लोकिन, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।